जय दिनकर दीनानाथ, जय श्री सूर्य नारायण, जय श्री सूर्य महाराज। हम आरती मिश्रा समस्त मिथिलावासीके गोर लगै छी। आओर ई हम माघक एक संझा केने छलहुँ काल्हि, आओर हमरा छुटि गेल छलऽ किछु कारणवश, किछु दिक्कत छलै तऽ ओहि दुआरे छुटि गेल छलै, हम नहि कए पेलहुँ। देख सकै छियै एतऽ हम हुनका पूजा कऽ रहल छियनि। फर्स्टमे सिन्दूर लगा दै छियनि, फेर दू जगहके नैवेद्य दै छियनि, केरा आओर सुपारी आओर दूधके अर्घ दै छियनि आओर तुलसी पात। फेर हुनका हम आरती करै छियनि। बौआ, देख सकै छियै, बौआ गोर लगलकै आओर बुचियो गोर लगलकै। तऽ के सब काल्हि केने रहौं एक संझा से बतायब। हमरा छुटि गेल रहए, ताहि दुआरे हमरा एखन 2 दिन 2 बेर लगातार करऽ पड़त, आओर 1 तारीखके हम सेहो करब फागुनके। तऽ सब जय दिनकर दीनानाथ लिखि कऽ भेजब, आओर सबके रक्षा करथि दिनकर दीनानाथ, आओर सङ्गे हमरो बाल बच्चाके रक्षा करथि। आओर फेर एतऽ हम हुनका सिन्दूर लगाकऽ फेर अपना माथमे भरलहुँ जे दिनकर महाराज हमर माथ सिन्दूरसँ भरने रहब। आओर एतऽ देख सकै छियै हम दूधके अर्घ दै छियै, तऽ हम जतऽ हुनका अर्घ दै छियनि ततौ दै छियनि आओर एतौ हम दै छियनि। तऽ मिलै छी दोसरा वीडियोमे। जय दिन।